अरे तुरी के ई ढोरबा काका केला गारि घिस रहल है। कुत्ता के नंगर शॉट हम देखने रहली है, मगर आई ढोरबा काका ई गाछी से केला नंगर शॉट लगा रहल है। बाप रे बाप। जा रहल छी, जा रहल छी घरे। बनुकुआ भैया के बुला के लबै छियै, बनुकुआ भैया के। के दया के दया, कते गर्मी है से कोनो कामो धंधा करऽ के नहि मन करे हमरा। ई बहुत पोता लाइन वाला लाइने काटि दै छै, कभियो लाइन नहि दै छै। जानै छी गर्मी रहै तऽ एक राति लाइन नहि देतै, आ जाड़ा महीना तऽ भरि भरि दिना भरि भरि राति लाइन देतै। बाप रे बाप। कथी करै छियै ये बेला चकला परवाली? अच्छा छोड़ू ई सबके छोड़ू। ए भरा देखियौ कथी लऽ के एलियै हम। अहाँ लए पेप्सी लऽ लेलियै, हम अपना लए स्प्राइट लऽ लेलियै। गदैया गदैया, ये भने लऽ के चलि एलियै, हमरा बड गरम लगैया देह ने। अरे वएह गर्मी के चलते कहलियै जे तऽ ठंडा लऽ लै छी। रामलोचना के दोकान पर गेल छलियै हम, तऽ जे है से देखलियै ने तऽ कहलियै दऽ दए दूटा। गदैया गदैया, ये बहुत ठंडा छै गई my के my. अरे अखन ये फ्रिज में पूरा देह। आहा। दू तोरी में ई पीबै तऽ पूरा ठंडा देतै। गिलास लऽ के आउ ने, गिलास लऽ के। ओने फोड़ के पी लेबै, धरू ना। दू तोरी में एना केना पी के? ये एगो गाना सुनै छियै अहाँ? एगो गाना नहि रही, अरे 10 नहीं 20 ना हजार कीजिए, अब फेंटा पिया के मजा मार लीजिए, अरे। अब पेप्सी पिया के मजा मार लीजिए। एना केना करै छियै एना? लोक सब आबि जेतै तऽ कथी कथी कखनो अपना शुरू घरे भऽ की जाइ छै अबै ई सब छियै? कखनो। आगाँ तऽ ओने रे, आगाँ कऽ राखल राखि के शुरू होइत रहै छियै। धो तोरी में गर्मी में ओहो सब जे है से कनि नहि मन करैत अरे रहै छै। बाप रे, हाँ आके नहीं मन करते, आके मन होत तभी तक अरे चलत। लाउ ने ई पियू ना, पीबै कि नहि? ओ मनुखबा भैया, की भेलै? बाप की भऽ गेलै? अन्याय भऽ गेलै यौ मनुखबा भैया। किया कोने छी रे? सब सब कोने की भेलौ? ओए की ओ भेलै? कहलियै ढोरबा काका। ढोरबा काका? मेला बाबू मरि गेलै। ये की भेलै? बाजू ने। बाबू बाबू मरि गेलै हमर बाबू रे। की कहियौ भैया? सब कोने की भेलै बाबू के? ये भैया, ई कहू ने ये। चलू ना बाबूजी, देखाबै छी कतऽ है रे, कतऽ है हमर बाबू? चलो ना या गाछी में। बाबू बाबू की भेलै बाबू? ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। नहीं कहना ना, नहीं कहना ना मनुखबा भैया। अरे की भेलै हमरा बाबू के रे? साली साफ साफ कहना रे। की कहियो भैया, हम काका के देखलिए, ई बात हमरा कह के मन नहीं कर रहा। अरे जिंदा है कि मर गेलै से खाली कहि देना रे। हमर सहोदरा बाबू के की भऽ गेलै रे? ये बौआ, ये के साबु पकड़ ले के हमरा बाबू के। नहीं है भौजी, यही बात नहीं है ये भौजी। ये तो रे ई बात नहीं है तऽ कोन बात है? चलो। कोन बात है? बड़ बात हम नहीं देखा देब। ये भूत धो लेल के बाबू के। ये हमरो की पता की देलकै, भूत देलकै, प्रेत देलकै। ओ भूत उत नहीं देने हो। ये हमरा ससुर के बहुत ही कुछ हम सब के ना रहे गए, ये हमार घर बिखर जाते गए। स्थिर रहू ना, स्थिर रहू। भौजी नहीं, कहना के बात नहीं है, कहना के बात नहीं है। कानून नहीं, कानून नहीं, चलू ना। अरे तऽ कथी करू हम सब, कथी करू? चल बात हम नहीं देखबो। हाँ हमरा ई बात तोरा पास बोलो से बड़ शर्मा रहल छी। ये बाबाजी, ये चुप ना। ये हमर सहोदरा बाबूजी, हमर ससुर ये। धान कहियो हम अपना जीते जिंदगी में नहीं देखने रहलिए, कहियो नहीं। फर्स्टे बाजी में ई चीज हम देखलिए हो भैया। के दया के दया के की भगले हमारा ससुर के गए? ये चुप ना। के माय के गए? अरे चुप ना, कुछो भेल है तऽ देखै छियै। हमर बाबूजी पर घर से टिकल ओकरा कुछ बोली दे गए, हम सब के ना रहे। चुप नहीं। बाप रे बाप। देखो देखो वाह, देखा लो। बाप रे बाप, हमर बाबू के की भऽ गेलै रे? एना किया कहि रहल? ये दुबारे कहैत रहलियो तोरा। ई बात कह वाला नहीं है। चला तोरा अपना नजर से देखा दे छियो। ये बाबूजी के देख त रहल छी हमर बाबू किया गैर रगड़ रहल है रे। बाप रे। हाँ भैया हमरा बुझ पड़ैया पौरका खिना हमरा बाबू के पिल्ला कुत्ता छलै काटने, ताहि दुआरे पीलिया बीमारी फेर से उखड़ गेलै हो, ताहि दुआरे लगे रहल है बीमारी। हाँ बाबू के पौरका खिना नहीं छलै कुत्ता काटने। हाँ हाँ तेहा दुआरे बुझाइए फेर आब उखड़ले हो। बाप रे बाकी हेतै ये केना ठीक होती बाबू के तैया एहिमे से केना ठीक। एना कर बांस के जुगाड़ कर, एकरा नेंगर शॉट छोड़बा पड़तै। आ नहीं छोड़े भो एना बाई चांस हाथ उसे हटै भो, बाई चांस काट लेतो त तोरो पकड़ लेतो। नहीं हो भैया हमरो लग जात। रुको रुको बाजार कर बांस लगे जाना देखो बांस लगे जा। जोर लगा के जोर लगा के जोर लगा के। अरे बाप रे बाप। पकड़ रहा भैया तोरा पुलिया बीमारी भ गेल त पहिले कहता ने, तोरा हम जे से इलाज करा देतियै फेर से। हमरा किया पीलिया बीमारी होते आय होते हमरा दुश्मन मां के, हमरा किया पीलिया बीमारी हो त की भेल? किया तू गैर घसै छला ओहि गाछ में रे? हगुएठ भ गेल गायर में। होइट बुझली हगुएठ भ गेल। मलहम जे खरीद लियै त ओ पिछुएत में लगाबे ला कोई भेटबे नहीं केलै। अरे तेरी के केकरा कहतियै हम? लाज लगै छल कनि गाय में मलहम लगा दिए ला। बुझ त तै दुआरे एहि गाछिए में मलहम लगा के घसैत रहला। हां तै दुआरे उ मलहम की केलियै गाछ में लगा के आ पूरा गाय में लगा लेलियै। बाबूजी हवट छलै त हमरा के निकलखिन, हम लगा देते ना। गे गाय तू केना लगेबी? आय तू पुतौ भ के मलहम लगेबी गाय में? की भ गेलै झटका के हन हम लगा देती भैया, मुझे नहीं अबै यहाँ के। आय पुतौ भ के ससुर के गाय में मलहम लगेलकै। हां हौ बाबू हमरा कहता हम बेटा छलियै हम लगा देतियै गैर में मलहम। हम त बेटिए लगबै ना हमरा ना तोरो नहीं कहल जे हम छियै पड़ोसिया बेटा तो हमर काका छ, हमरा कहता त हम लगा देतियै। खैर छोड़ आ चल अरे गाछे में लगा के रगड़ देली भ गेलै। चल लेकिन तू सब ई बांस ल के किया आयल छलही? हां काका डर लागि गेल तोरा पर का दबरला। ई कुत्ता रह कटने नहीं तै दुआरे सोचलियै बुझाइ कुत्ता काटि लेलकै तै दुआरे तो गाछी में नगर सट लगेने छा। हमरा भेल कि पीलिया बीमारी बाबू के फेर से जागि गेलै। बांस लग के खोचार के जे से नगर सट हटा देलियै। मुहे भरे खसलियै एना में त दांतो सब टूट जाइ का। हे मनुका भैया हां हे डॉक्टर से इलाज कराबऽ पहिले हमरा काका के दर्द दुनिया बीमारी जागै छै त कहतै तब ना। डॉक्टर से किया इलाज करेतै? किया करेतै का? अरे हगुएठ के मलहम लायल छलियै त वएह मलहम लगबै छलियै ना त इलाजे ना चलै छलै। काका तोरा कुछो भ जतो तै समाज में क्या जतै नाता दिया घरे घर। बुझियौ चुप ना नहीं कुछ हेतै बाबू के चुप ना। डॉक्टर बंधु अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छै का? आय देखै छियै दुख में छी हम, अहाँ से छी अहाँ सब हंसी दिल लगी वाला बात है का? आय हम दुखे छी का, अहाँ सबके सुख बढ़ै है। हगुएठ भऽ गेल त की करितियै?